कनिया खातिर हम जितिया करै छी, जित बहन से अर्जी लगबै छी। हो कनिया खातिर हम जितिया करै छी, जित बहन से अर्जी लगबै छी। ओ सुनरी खातिर हम जितिया करै छी, सुनरी खातिर हम जितिया करै छी। ओ जित बहन सुनाया राजी, जितिया केला ई हमर महाराजी। अरे मैं बेचैया तरकारी बाबू हमार दाराजी, मैं बेचैया तरकारी बाबू हमार दाराजी, मैं बेचैया तरकारी बाबू हमार दाराजी। अचने जे छै सारा प्रसादी के देतै। ये हमार सोनरी, ये हमार दुलरी, ये तोरे खातिर हम जितिया पावन के लिए तोरे हम प्रसादी नहीं देबौ। तो प्रसादी दिया ना ता। आई गे तोरा खातिर हम कते बड़का कष्ट लऽ लेलहुँ अपना ऊपर से, तोरा पता छौ? की कष्ट तोरा यौ? पेट में धिया पुता छलो तऽ हम सोचलहुँ तू जे करबे जितिया पाबनि तऽ धिया पुता के कोनो कष्ट भऽ जेतै, कोनो नुकसान भऽ जेतै, ताहि दुआरे ने हम अपना ऊपर सौंपि लेलहुँ। हर स्त्री अपना सैं बेटा के लिए, धिया पुता के लिए, औरदा के लिए, सामांग के लिए जितिया पाबनि करै छै, आ हम पहिल मर्दाबा छी जे अपना बहू के लिए जितिया पाबनि करै छियै। है अहाँ सब की देखै छियै? अरे पूरा वीडियो देखबै तकर बादे ने समझ में आयत। 350 में गैस सिलेंडर दऽ देलियै हम भरना, आ 350 में गैस सिलेंडर दऽ देलियै हम भरना। आ बाबू हो कनिया खातिर हम चिरै छी सूखल जरना, आ बाबू हो कनिया खातिर हम चिरै छी सूखल जरना। बुझियौ जरना हम चिर रहल छी, आँय टाल लगा देलियै चिरैत चिरैत, लेकिन कनियाके कोनो पता हे नहि। देख रहल छी अइते कनि समटि समटि के घरो पर तऽ लऽ जैते, आँय घरमे राखिते ओरिया के सैंत के, आ से देखियौ नहि एलै, आँय नहि एलै। 350 में गरीबी के कारण हम लाल काका के सिलेंडर दऽ देलियै भरना, कहलियै राखा 350 रुपैआ जहिया हमरा हेतै तहिया हम तोरा तर से लऽ जेबऽ गैस सिलेंडर। आ ताहि खातिर कहलियै आब गैस सिलेंडर दऽ देलियै भरना, कहलियै आब कनिया कथी से खाना बनेतै, ताहि दुआरे अपन चीर रहल छी सूखल जरना। आ से मौगी एकदम कहाँ है घुसियाल से नहि जाय, आँय, कतौ पता चलै छै एको बेर एलै से की करे है नहि करे है। कतऽ रहबै? कनि कामे से ने गेल छलियै। कहाँ गेल छै मरबै? गेल छलियै टोला दिसन ये। प्यार चैन से नहीं बैठो है अहाँके, प्यार नहीं रुकैया अंगना में, ठहरै नहीं है, घुर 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 ओने से ओने केने घुरे छी। केना प्यार में घुरघुरी काटि लेने है। ने केना ने करू, जितिया पाबनि नजदीक आबि गेलै, जितिया पाबनि के तैयारी हमरा करऽ पड़तै नै? जितिया पाबनि के तैयारी? हाँ। अरे जितिया पाबनि के करतै? हम। अहाँ? हाँ। मरबै आइए अपने यहाँ जान ला रवि करै छी। हाँ। अहाँ जितिया पाबनि जायब करै ला? आइए तऽ अहाँके कहऽ के मतलब कि सब दिन से कऽ एलियै, एहि बेर हम छोड़ि देबै? है तऽ पार लागत है अहाँके? लागि जेतै सब डब्बा। दूजी बात जान या अहाँके, आँय? पेट में बच्चा है कर, अगर जे अहाँ नहीं खेबै पीबै ओहो की सुनै छियै एहि बेरका जितिया पाबनि। हाँ, हमरा पता है 3 साँझ बेर सहऽ पड़तै, 30 घंटा के छै, लेकिन की करबै, सब दिन से कह आयल छी तऽ छोड़ि देबै हम? अरे जीत महान बाबा सब पार लगबथिन। आ केकरा खातिर कर छी जितिया हम? आँय, बाले बच्चा ला ना, अही खातिर ना। अरे यहाँ अपना हमरा ला तऽ बजा छोड़ू, अहाँ अपना ला छोड़ू, अरे पेट में जे धिया पुता है, आँय, आ खेबै पीबै अहाँ नहि तै धिया पुता के की हेतै? पेट में का धिया पुता कनि पकड़ू तऽ मारबै। हम तऽ कहै छी अहाँके हम नहि करै देब जितिया पाबनि। नहि नहि। की बात अहाँ बाजि रहल छी गुरुना? ये सुनलिए कि नहीं डॉक्टर की कहने छै? की? जब तक धिया पुता नहीं हो जाए तब तक इसको रेस्ट कहिए करने के लिए, बेड रेस्ट लिखने है कि नहीं? रेस्ट तऽ करै छी कहाँ? कोन रेस्ट करै छियै? हम कोनो पहाड़ तोड़ जाइ छी यार? भरि दिन देखै छियै बौआइते रहै छियै, हवे सुनै छी अहाँ जितिया पाबनि करबै। जितिया पाबनि की मामूली बुझै छियै अहाँ? आँय, एक साँझ सहै छी ताहिमे तऽ लारू बातू भऽ जाइ छै। आ ओहि बुझियौ तऽ आब 30 घंटा के 30 घंटा मे अहाँके पार लागत। नहि जे करबै जितिया पाबनि तऽ हमर पाबनि छूटि जेतै। अरे, छूटि जेतै, छूटि जेतै, छूटे दियौ। बात करैया हैं? देखू हमर अरे, ये अपन अहाँके जान नहि फिकर या तो बच्चो के तो कम से कम सोचियो, बच्चा के बारे में। हम सब बात जे बुझै बच्चा छी। धरती पर एबे नहि केलै, ओकरा अहाँ भूखले प्यासले मारि देबै ओहि पेट में? जे हम सब बात बुझै छियै। केकरा ला करबै हम? एकरे ला ने करै छियै, अहीं ला ने करै छियै। अब है बात ना होतै हम तऽ ई बच्चा ला करै छियै तऽ ई बच्चा भेल नहि एखन से ई आ बच्चा ला देखियौ। करबै हैं? अरे, निके सुके हो दियौ, तब अहाँ ठानब अपन फेर से। कैला जितिया पाबनि एक बेर छूटि जाय, दोबारा नहि होइ छै। मारो भाई। ताहि दुआरे। अरे, नहि होइ छै तऽ बढ़िया है, तऽ छूटि जेतै यार। हे? ओहिसँ कोनो परवाह नहि हम छै। नहि छोड़ब लेकिन पाबनि। नहि, से नहि करै देब। हम नहि छोड़ब, हम नहि छोड़े वाली छी, कहि दै छी। हम सबटा कऽ लेबै, अहाँ घबराउ नहि न। केना कऽ लेबै अहाँ? केना कऽ लेबै हैं? अहाँके हम जब तक एक लोटा पानिओ तक नहि कहै छी जे कि भरि के आनू कल पर से, आ तब अहाँ जितिया पाबनि करबै, ओहिमे अहाँ सक्षम छियै? हाँ, अहाँ कैला कहै छी नहि करेला? एहि दुआरे कि खाना पीना अहाँके नहि बना कऽ देब, ताहि दुआरे? बुझा आँय? बुझा। अरे, हम अपना दुआरे किया कहब अहाँके? अहाँ अपना दुआरे कहै छी। फेर देखू, बेसी जिद नहि बान्हू। कैला नहि जिद बान्हू? जिद नहि बान्हू। हम जितिया पाबनि करबै तऽ करबै। अरे, नहि कर देब तऽ नहि कर देब, और कुछो? नहि कर देबै ना? ना। कोई बात नहीं। नहीं कर। ओतऽ नहीं, नहीं कर देबै, लेकिन जितिया पाबनि हम करबै तऽ करबै, चाहे नैहर जाके हमर कैला नहि होय। नहीं। हाँ। मरबै, अरे, जितिया पाबनि करे ला अहाँ नैहर चलि जेबै? नैहर जेबै, ओतऽ माये लए करबै। बुझ। हाँ। तऽ देखै छी, देखै छी अहाँ केना कऽ लै छी एहि बेरका जितिया पाबनि। अहाँ हमरा चैलेंज करै छी? हाँ, चैलेंज करै छी। अच्छा, तऽ ठीक है। हाँ, तऽ जब ठीक। चैलेंज कर रहल छी ना, तऽ अखनी के अखनी हम नैहर जा रहल छी आ ओते माये के साथ रह के जितिया पाबनि करबै, रहब अहाँ के। हाँ, तऽ चलि जाउ। हाँ, जेते नहीं। हाँ, तऽ चलि जाउ। जेते नहीं तो बात करै जा हमरा ना। हाँ। हाँ, मौगी गे, मैं दूजी बात जान छै भाई, जान ला रैब करै छै अपने आ जितिया पाबनि करै ला जाइया। जितिया पाबनि बात करैया हमरा ना, धमकी डरबै छै, धमकी। कथी के धमकी? हम जा कर रहबै, जा कर रहबै नैहर हम। अहाँ के की लगे है या की लगे है? हाँ, तऽ हम चल। जितिया पाबनि छोड़ि दू? हो तऽ चल जो, जो जो जो, हमरा कोनो परवाह नहीं चलते। जाइ छी, ओते माय के कहबै सब सामान ओरिया दे। माय तऽ हमर करबे करही, माये के साथे करबै जितिया पाबनि। हम जाइ छी, अपन बाल बच्चा ला करै छी हम, ककरो और ला नहि। देख ले, कुछ अगर भेल ओहि धिया पुता के, तकर बाद तोरा सोच। कुछो नहि होते। हाँ, तऽ ठीक। सब जीत महान बाबा पार लगब। हाँ हाँ, जितबहन अहाँ बाबा घबराउ। के तू पार लगबैत रहिया। जो जो, जतऽ जाइके हो ततऽ जो। दूर जाओ एला। हमरा ओहिसे कोनो परवाह नहीं है। बात करे, बुझा, मरबै। ई मौगी चलि गेलै की? बुझा खो। की? हैया। 100 रुपया दू ना टेम्पू भाड़ा ला। चल, नहीं जाय देबो। 100 रुपया दू ना। नहीं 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 नहीं। हे। बुझा, कखन के हम पछतावा आबै छल, कथी ला ई चलि गेलै। गे, हाँ, छोड़ू, छोड़ दू हमर। कह दै छी, हम सामान छोड़ के चल जाब। छोड़ू, रहू अकेले, नहीं जा तोरा, हम पैदल चल जाब। क्यों भाई, ये लैया फेर चलि गेलै घुमि के। बुझा कहो, ई मौगी सही में ई बेकहल भऽ गेल, बेकहल भऽ गेल। ई हमरा कहल में नहीं आय। आँय, जकरा पेट में धिया पुता रहतै, ओ जितिया पाबनि जेतै करै लए? आ ओहो कि 9 महीना पूर महीना है। आँय, आइ हेतै, काल्हि हेतै, कि जहिया हेतै हेतै अपन धिया पुता। लेकिन ई जब भरल पेट धिया पुता है, तब किया करतै जितिया पाबनि? आ ताहि खातिर मना के लिए से देखक नहीं रहा मौगिया भाई के लिए। एना नहीं हेतै। मौगी के तऽ कुछो हमरा नहीं टेंशन यऽ, ओहि मौगी लाइके कोनो टेंशन नहीं यऽ। हमरा टेंशन यऽ तऽ पेटमे का जे बच्चा छै, ओहिके टेंशन यऽ। मौगी मरियो जेतै तऽ मरि जेतै, तऽ हमरा कोनो गम नहि चलत, लेकिन बच्चाके हम जिन्दा चाहै छी, जिन्दा चाहै छी। मौगी जे 30 घंटा जे सहतै, ओहिमे एको रत्ती पार लगतै? जब खेबे पीबे नहि करतै, तऽ ओ बच्चा तऽ मरि जेतै भूखले प्यासले। आँय, एना करै छी, एकरा पिठिए ठोक हम जा रहल छी अपना सासुर। आ तकर बाद सासुके आ ससुरके तेहन बात नहि टिकाले कहबै, बेटीके समझा नहि होइत है हैं। आ तकर बाद हम ओकरा ओतऽसँ हम घीच के लेबै, की बुझैया? अखन ते हम तैयार भऽ कऽ आ जा रहल छी, जा रहल छी अपन सासुर। दाय, अहाँ पानि पी। की कहियो, थाकि गेलियै मर्दवा, पैसा तक नहि देलक हमरा से टेम्पू भाड़ा दऽ कऽ अयती। तोरा तऽ बुझे के चाही कि तू दुजीवा जान भेली आय, आ तू एहन हालत में जे जितिया पावन करबी तऽ की हालत होतो? अभिये से तोरा देखै छियौ, देह कसमस कसमस करै हो, आ बच्चा के तऽ तू जाने ले लेबी। गे माय, कुछो नहि होतै। तू हो फेर वएह बात तू बजै कहै छै। छी ने गे, हमरा चिंता बड होइए यौ। हाँ। देखै छी दाय के, कनि अहूँ समझैयौ ने किछो। जितिया पर अहाँ जाइत नहि करतै, करतै ना। यौ बुढ़वा। तू तऽ आरो पगलायल रहै कथी हम पगलायल छियै अहाँ तऽ कोनो पाबनि गाड़ी में जेना होइए तू सटिया गेल छै एते डर करतै ने तऽ पाबने ने कोनो कर सएह तऽ बाबू हम सब दिन से कह आयल छियै आ केना छोड़ि ई दियै पाबनि टूटि जेतै एहि बेर नहि करतै तऽ दोसर बेर होबे हेतै नहि करतै सएह तऽ बात छै ताहि दुआरे अहाँ हम बुझै छोड़ै छियै औरत के दर्द औरते औरते बुझै है मर्दावा नहि बुझै है बुझलियै ने ई तऽ हम सहिए बुझै छी हम नहि बुझै छी बात आँय जते हम बुझै छियै तते अहाँ नहि बुझै छियै हम एकरा अच्छे बात समझेबै माय चिंता नहि कर ने कैला चिंता करै छै हम करबै जीते पाबनि अतै करबै तू सब छी ने देखभाल के खातिर नहि होत करे में तखन मन लगतो बाद में दिक्कत ककरा है यौ नहि कुछ होत तू एक सब बात कैला कहू? परेशान होइ छ ई अपने जिद रटैले बुझलियै एकरा अपन मन के मर्जी ई करतै बुझलियै हमर बात अहाँके बात के लेखा नहि धरतै ई। माय मे मर्जी के बात नहि छै इएह बात छूटि छियै जेतै पाबनि तऽ फेर नहि ने होतै ताहि के लऽ कऽ हम परेशान छियै खरजितिया कऽ लिए छूट जाइ है ना तऽ लोक खरजितिया कऽ लै है जितिया नहि करै है से तऽ केना? हमरो माय के छूटि गेल छलै बुझली तऽ हमर माय जितिया नहि करै छलै खरजितिया करै छलै खरजितियो करै है तऽ ओहिमे बड़ा पुण्य होइ है बहुत अच्छा होइ है खरजितियो मे खरजितिया हाँ ई छोड़ दिए नहि बाबू। खरजितिया या जितिया कहै छै कह दिया हाँ। हाँ? अहाँ सब किया ने बेटी के समझाबै बुझाबै छी आइयो अहाँ किया एलियै किया एलियै हम ई बुझै छी पानि पिए लो पानि पीऊ पानि पीऊ। एक मर्दाबा के बहुत जे छोड़ के चलि जाइ है तऽ केना रहै है अकेले अहाँ जे चलि एलियै बड़ नीक एने घुसक जाय लेमान के आ हम ओतऽ जाके सोचलहुँ समझलहुँ कहलहुँ तऽ हमर बीच में कुछ से कुछ कहि देलियै बैसू बैसू कैला हम चलि गेलियै आँय? अरे हम एहि दुआरे एलियै कहलियै जब तक पिठिया ठोक जेबै नहि तब तक केना समझती लेमा आब लेमा इएह कहथिन में हां हिनकर बेटी जे कहै छै हम जितिया पाबनि करब जितिया पाबनि करब आँय दूधीबा जान छै पूर महीना छै वएह बात तऽ छियै आ ई हमहूँ जे तऽ कते जितिया पाबनि समझाबै करतै छियै जितिया पाबनि एक साथ छै देखियौ लेमान आँय? हमरा सबके तऽ नहि ओते ज्ञान यऽ बूढ़ ठेर भेली अपना है, देह केना लेके नहि ज्ञान झँकै है? छी। ज्ञानगर चौ टूटि गेल अपना देह लेके झँकै छी दुनू प्राणी बुढ़वा ओन्ने पड़ल रहे बुढ़िया ओन्ने पड़ल रहे की कहै छी ठीके तऽ नमहान कहै छै हम करब तऽ करऽ दियौ ने है केना करब कोन कमाइ छै की हेतै यौ अरे तीन आब 30 घंटा जे ई सहतै से तऽ छै 30 घंटा सहतै कि नहि हँ 30 घंटा तऽ एकरा तऽ कुछ नहि हेतै आँय आ 30 घंटा में पेट में जे बच्चा रहतै अगर नहि कुछ खेबै अन्न पानि ओहे बात तऽ बच्चा हमहूँ भुखले समझाबै तऽ छियै रहि दाइ के कि दाइ नहि ओ तऽ भुखले रहि जेतै ओ तीन 30 घंटा सहलै हँ। आ 30 घंटा में ओहि बच्चा के जे प्राण छुटि जाय ओहि तरे में आँय? एहन बात नहि बोलियौ लेमहान यौ एहन तऽ बात कतऽ भऽ नहि के रहब कतऽ भऽ के रहब आँय? बच्चा बच्चा दुनू के नुकसान भेल हमरा नहि जाइके यऽ जाउ हम तऽ ए भाई नहीं मुंह लगा लेम हम से बुझले जे कहो से कर कथी कहै छथुन नहि करे हम कोन गलत बात कहै छियै बुझली उ अपना ला नहि तोरे ला कहै तोरा कुछो भऽ जेतौ जच्चा बच्चा दुनू के नुकसान भऽ जेतै सएह ठीके हम कतौ भऽ के रहब नहि यौ नहि मारि दुनिया के रुपैआ लागि जेतै आब तैयो सुधार नहि हेतै। बैठ अस्थिर रहो अस्थिर रहो अहाँ, अस्थिर रहो दाइ गरीब आदमी छी बात नहि हम जो अब इएह कहथिन राशन के लिए ए मनसा समझाही ना दाइ सही के कहै छौ दाइ नहि कर नहि बेर की हेतै नहि हो बाबू हम करबै तोरो जिद्दे भऽ गेलौ एहि बेर करबे करो तोरा कोनो कष्ट हेतौ ने तब पता चलतौ तोरा कुछो नहि होतै तऽ अहाँ नहि मानबै नहि अहाँ करबे करबै हाँ बुझ हम की करू हम अपने टेंशन लेके चिंता फिक्र से मरत रहै छी अहाँ एकर जितिया चिंता आरो पाबनि हमरा अहाँ नहि खाइए तोड़ै लए रहै चाहै छी दिन इएह ने राति। कहै छियै नहि नमहान करऽ करऽ चाहै दियौ छी। करऽ दियौ जे जितिया पाबनि हिनकर बेटी नहि तोड़ै चाहै नहि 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 तोड़ै लए नहि चाहै तोड़ै तऽ ठीक छै अरे नहि तोड़ू अहाँ अहाँके साथी हम करबै जितिया पाबनि हाँ लेकिन ई अहाँके नहि करे देब अहाँ जितिया पाबनि करबै देख देख माय के केहन बात बजे है मौगी मार के पाबनि ई किया करतै के हम करै छी बाल बच्चा ला घर वाला ला ई किया करतै बुझियौ लेमहान अहाँ जे हमरा लए करै छियै तऽ हम नहि कऽ सकै छी बौला मन से पगला गेलै सहिए तऽ कहै छौ ये दाइ मर को जितिया पाबनि केलकै या तोहर साथी नहि करतै तऽ करे दाइ एकरा बहुत तोरा से प्रेम छौ ताहि दुआरे कहै छथुन कि हमरा परिवार के कुछ नहीं होए बुझली हिनका मन में बहुत प्रेम है हम चाहै छी कि जितिया पाबनि कहै ने से एहि बेर छुटि जायत तऽ हमर छुटले रहि जायत तऽ हम चाहै छियै जोड़निये रही हाँ ठीक अरे नहि से बहुत सहलकै से तऽ सही गेलै ने सही बात सही बात जितिया पाबनि से तऽ ठीके कऽ लेलकै हाँ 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 तऽ चलू अहाँ गै माय हम गै अहाँके साथी करबै पाबनि लेकिन अहाँके नहि करै देब केहन बात करै छियै एने एने देख ई औरी काटलकै अपने खून बहतै आ ई औरी काटतै तऽ अपने खून बहतै तऽ लेमहान करै छथुन तऽ की भऽ गेलै हम कोनो आन छी अहाँके नहि हो लेमहान अहाँ हमर अपन छी दाइ अहाँ हमर सुनरी बहु छी हम अहाँके सुनला से लेमहान छी कनि ससुर जी पीछे में खा जा बाबूजी कनि मुँह तऽ एने घुमा लो आँय ओ बाप के कनि अगुआ भागल। एने ताकै लगै छी भाग कोनो संस्कार नहीं यार हमारी कहलहुँ सुनू ने लेमहान चल बाय। कनि खाना पीना खा लिअ तब नहि नहि माय जाइ छी हे एक तऽ बुझिते छथिन हमरा एते गरीबी यऽ गरीबी के कारण गैस सिलेंडर 350 में लाल काका के दऽ कोन बात है देलियै लिअ ने पैसा हम दै छी अहाँके गैस सिलेंडर भरा लेब नहीं नहीं जारन चीर लेलियै सुखा सुखा। नहीं दही काम करला नहीं चाहे ही खिला देबी अच्छा चल। दे दियौ 2000 रुपया काम करे नहीं चाहे छी यौ। एह करे नहीं बे छै ठुल्ला जते कहै नहीं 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 चलू 2000 रुपया ले लिअ आ दाइयो के हॉर्लिक्स उर्लिक्स ला देबै नहीं दही ना हम जीतिया के सब सामान आइ लेने छी जीते पाबनि लिए ने छै हां अहाँ चलू अहाँ चलू अपना गाँव चलू हम लौटाइ छी कहाँ है नीक जकाँ घर चलि में। लिअ। लाओ बाबूजी लेकिन आबै छी जितिया पाबनि हम ही कर नहीं हम करबै अच्छा ठीक है जा जे मन से करू हाँ अहाँके साथी हम करबै चल नीक जकाँ रहिए कोनो चिंता फिकिर नहि करिए की जा चल। चल आराम से चल लेमान नीक जकाँ हमर बेटी के ले जाओ हाँ। कोनो चिंता फिकिर नहि करे देबै नहीं, नहीं, नहीं। अरे, जोर के तेज देखै छियै हमर हिनका बच्चा बेटी के कमजोर कष्ट हम अपना ऊपर सौंप लेलिए हन हम जे जाओ, जे हमर जेतै से आशीर्वाद करबै। अहाँके दुनू के साथी है जाओ चल, ठीक जाओ जाओ ठीक से हमर चल। बस चलते है लेमान नीक तै जकाँ हमर पेट में का बेटी के बच्चा ले हम जाओ। अपने नंग सौंप लेती कोनो ई चिंता बच्चा अहाँ फिकिर नहि अपने करे पेट में। देबै हाँ बुझी अहाँके कष्टो नहि होइ देतै कोई चल हमर बस चलती त बच्चा अपने पेट में हम जन्म हाँ, की पागले बाजै छै नमहान यौ? पागले है उ चल मैं जाइ छी चल देखली देखली मनसा देखली बुढ़ारी में तू गिढ़ारी करे देखली केना तोर दमाद बेटी ला करे हो तू कहियो कैली हमरा लेल जितिया पाबनि कथी अहाँ तऽ करिते नहि छी तऽ हम की करब अहाँ एतेक निमन बुढ़ौरा छी से कोनो पाबनि तू नहि तऽ कोई कामे के नहि छै अहाँ नहि छी कोनो काम नहि नीपे सन नहि पोते सन सब काम हमही करियै पाबनो सब कथी अहाँ खाली पड़ल रहबै की पड़ल रहबै खेत पर कहिया से हमर बेटी लटबे या लटबे या तू करै छी 30 घंटा सहल नहि हैत आब दे किएक नहि सहबै यौ किएक नहि सहबै तऽ कहाँ कहै छी हम करू करै नहि छै तऽ तोरा तऽ ओहि नहि करै छी आ दिमाग दोसरो सठिया गेलौ। दोसरो कोइ करै छै तकरो मना करै छै चुप मनता नहि तऽ कनिया खातिर हम जितिया करै छी अजित वाहन से अर्जी लगबै छी हो सुनरी खातिर हम जितिया करै छी जित वाहन से अर्जी लगबै छी हो बहु खातिर हम जितिया करै छी कनिया खातिर हम जितिया करै छी ओ जिते वाहन ओ सुनाया रहजी ओ जितिया केला ई हमर मरजी अरे मैं बेचैया तरकारी बाबू हम दाराजी मैं बेचैया तरकारी बाबू हमर दाराजी यो हे प्रसादी जितवाहन दिया। महाराज की कहै छी प्रसादी गे हमर सुनरी गे हमर दुलरी गे हमर राम प्यारी गे गे तोरे खातिर नहि हम जितिया पाबनि केलहुँ आँय तोरा पेटमे ओनाहितो धिया पुता छलौ तू कहने छली जिद बान्हने छली हम जितिया पाबनि करब जितिया पाबनि करब आब 30 घंटा जे सैती तऽ बच्चाके की होइतै आ ओहि कष्ट लऽ कऽ हम अपना ऊपर तोहर कष्ट लऽ कऽ हम अपना ऊपर कष्ट लऽ लेलहुँ आँय किया किया कि हमरा नहि बच्चाके कोनो तरहके दिक्कत हुए नहि हमर सुनरी बहूके कोनो तरहके दिक्कत हुए अरे कष्ट तऽ अहाँ तब लीती जब हमर पेट में का बच्चा अहाँ अपना पेट में लीती गे अगर जे ई ट्रांसफर होइते तऽ हम इहो करे ला तैयार छलियै हाँ हाँ बच्चा हमही दऽ दैतियौ तोहर साथी की कहै छै सही में दुनिया का पहिला मर्द छी जे जितिया पाबनि कर रहल छी वरना सब स्त्री सब करे छै अपना बेटा खातिर स्या खातिर गे मौगी सबके देखै छियै देखै छियै सब मौगी तऽ केलकै अपना स्या बेटा लए जितिया पाबनि ताकि हमरा स्या बेटाके उमर लम्बा हुए यौ आ हम पहिला मर्दाबा छियै कि हम बहु खातिर जितिया पाबनि करै छी गई मिया गई किएकि जितिया जितवाहनसँ हम इएह अर्जी लगबै छियै कि हे जितवाहन महाराज नीके सुखे हमरा मौगीके जा हमरा बहुके छौड़ा हेतऽ तऽ जेना एखन 5टा हम नबियज लगबै छियै तऽ हम 6टा लगेबऽ एगो बढ़ा देबऽ 7टा ये 7टा शुभ होय है ओ 7टा हाँ जोड़ा नहि नहीं तऽ 7टा लगेबऽ नबियज 7टा अगर छौड़ा हेता तऽ हम छौड़ाके नाम रखबै कथा लाल आ फेर छौड़ा हेतै तऽ ओकर नाम रखबै सुपारी लाल आ बेटी भेलै तऽ बुझी बेटी भेलै तऽ हाँ तोहर नाम कथी छौ फोफी। हाँ गे तोहर नाम फोफी छौ हाँ तऽ छौरी अगर भऽ जेतै तऽ ओकर नाम राखि देबै कॉपी आ हाँ आ, ये एमा केना हे केना जितवाहन महाराज निके सुखे हमरा कनिया के धिया पुता भऽ जइह अयो जाय की कहै छी कन्या कन्या अयै हँ ये प्रसादी खाउ ना पहिले ई केना ने डाँर में दुखा रहल या डाँर दुखाइया हाँ ये। बुझ ओय my गय हमरा बुझाइया पूर महीना है कन मौगी के अयै एने केने छी हम जितिया पाबनि के तैयारी आई हमार हमरा कनिया के बच्चा छै होनहारी अब हम की करिए हो भाई आँय, ये की कहै छी ये बड़ डाँर दुखाइया ये ये बड़ डाँट दुखाइया फेर फाने जाइया बाप रौ कन्या गय बुझ आई जितिया पाबनि सन के दिन में कन्या गय एते बड़का हमरा अयो की कहै यो छी केना होतै यो यो की केना करबै? हेतौ तू चिंता क्या कर छे तू चिंता नहीं कर तोर से हौ न चल घर घर चल निके सुके बच्चा भऽ जेतै ओकरा चट सिन जा कि बच्चा निकलतै आ सोझे ओकरा पकड़ि के आ सोझे छिटा तोर में औन देबै हाय कोनो बकरी के बच्चा छिने त बुझाबै अहाँ आँय? ये आदमी ये। के बच्चा है तऽ आदमी के बच्चा हेतै की भऽ गेलै यौ, केकरो- ओकरा तैयो हम एहि साया लऽ के झाँपि देबै बुझले हमर वाला साया पेर के छम छम नचने छियै यौ केकरो बजाओ ना दर्द भऽ रहल या एहिमे ककरो हम नहि बजबै छी नहि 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 से किया दोसर तेसर हेतै झूठो लए हमरा घबराहट दऽ देत आओर कहतै एना उ ई उ ताहि दुआरे हम तोहर बच्चा के छियौ हम तोरा बच्चा होय गई बच्चा के होनहारी क्या करता है आ हम छियौ ना चल ना बाहो चल ना बच्चा के चौकी पर से हम नहीं गिरे देबै नहीं गिरे देबै चल ओरिया के ओरिया के चल यो धुर महाराज सब्सक्राइबर बाबू सब अहाँ सब केहन छी आँय ये हमार हम के लिए जितिया पावन के तैयारी है ये हमारा हमरा कनिया के बच्चा होनहारी अब हम केम्हर केम्हर करिए आँय अब जाउ ने आब की अहाँ सब अंदर आबै छी की आबै छी की कहै छी हम बहु खातिर जितिया पाबनि केलिए समांग मंगलिया देखियो अब समांग गिर गेलै ने अब बच्चा केना हेतै नहि हेतै से नहि जाय अब जाय दिया हमरा जल्दी ओ ये जाउ अहाँ सब आब अब अंदर नहीं आत वीडियो देखबे ला जाओ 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 हाँ गई